हाय हाय हाय। कथी भेल यार? पाग हो पाग। अरे माय गे, को फटा ये ये ये। हाँ बेटी, हम थूक लाना पूरा पोछलिए जींस के आ तो पूरा घिना देलकै। फुट्टा जान के पड़ा देलुआ। जान के नहीं पड़े तो। कोन फुटा यार? कहू देर भेले जान सुन फुटला के छोड़ के बोले छे। कतौ जाइ छी त कथी तू गंदा कर देबी क्या? कोन फुटा के हम जान के गंदा कर देलुआ। त हम तोरा कथी जान के पिटलुआ? त जान के नहीं पिटली, कोन फुटा के गाने दान। देखी मारे मारे सीधे मुंह में मार, मुंह में, मुंह में। आज दिन के बाद जब मदर कसरा कहेगा बाउलो लो पड़ आदमी पर तो रुक कर फुटा नहीं ताल झाड़ू मारू ताबे घर में सबके दिक्कत हुआ यही क्या। कनिया रे कनिया। कथी? यल्ला सुपा उ लगल छलो गुनौरापुर वाली कंचन पाराला मैं can they. तो हम कथ करी? त हम नहीं करबे ककरो कोनो काम, कोई हमरा कोनो काम नहीं आ रहा, बुझलिए? आ ये कथी भेलो हा? हम घर के कोनो काम आप नहीं करबे, जाओ नौकरानी लाइब लू। आ ये कैला एना बाजै छा? रूपचन कतु कहल को? कैला हमर घर में कुछ कहत से आय हवन एकटा अहाँ के बेटा निकम्मा। अर्जुनमा कतु कहल को? त जकरा माथा पर चढ़ा के रखती से ना घर में तांडव करता है। हे उ धिया पुता है, ओकरा जोरे मुंह कैला लगा ले चा तो? मुंह लगलिए हम तो बाहर चली ग आ कनका गर्दन की पर गेल त लगे हमरा गद गदा त लगो सीधे ई तरीका है कोनो। अच्छा हो धिया पुता की करबो? चुप, धिया पुता है ओकरा बियाह करबो, ओकरा धिया पुता भ जेतै आ धिया पुता है कहां दुनी सब हमरे पर चढ़ जाए हम घर के। त अब एके बाजी मार करबा त होतै। हम के लिए मार? अब तोरा मारल को त तोहो ओकरा मारबा त लोक बड़ चिकन कहतो। लोक कुछ कह हमरा से मतलब नहीं है, हमरा मारल के तो हम नहीं मार सकै छी ने, हम अपना घर वाला से मार खियबै ओकरा, लेकिन खियेबै उ बात ध्यान करू। हे कैला के झगड़ा लगा? कैला के नहीं करबै, हमरा पीटी त कहां गाड़ी पर के कहै छियै से कैला मार छी भौजाई के रह। हे हमहू त ओकरा समझेबे करै छियै जे झै झगड़ा नहीं कर। चुप my, अहाँ त नहीं बाजू, कहां तोरा समझाबै बेटा बेटा ने छी कर करत रहू, हम बदला लेबै त लेबै, अहाँ दिमाग में घुसा लू। ई हमरो बुझाइ छै मारतै ई छौड़ा, कैला एकरा मारि दै छै, बिरनी के तेना जगा दै छै तेना करै छै, आइ ओहि छौड़ा के आबै छै त की से की कऽ दै छै, कैला एकरा मारि दै छै, पचोहिया बिरनी के जगा दै छै, चाइले नहीं निमन जाइ छी अबैत होथिन ने कहबै भागि जो न त मारतौ रूपचनमा। बाप रे बुझाइ जना ई है के देने है हमरा गोर पर। सार बेटी स्टाइल के बारे में की बुझतै? हमर गर्लफ्रेंड जे एक रत्ती जे गंदा जे देख लो, बाप रे बाप उल्टे सुलटे मन तन घूम लगी देखते नहीं पची गर्दा पानी हमर गर्लफ्रेंड के। से बात सार के बेटी बुझतै कथी हमरा मारैया। रे अर्जुन मा छे रे ई छौड़ा कतऽ चलि गेलै ठेकान न है। मार खाए वाला कामे करे है, ओकरा घर वाला के निक लगते हमरा निक लगतै? रे। फाड़ देबी कथी? कखनी से तोरा हम तकै छौ भरि टोला। कैला तू तकै छै हमरा? भौजाई के तू कैला मारि देलियै? कथी कैलको तोरा? कथी कैलकै या? पूरा जींस हमर गंदा कऽ देलकी या। रे तऽ हम खींच देतियौ ने, तू मारलिही या कैला? मारलियै यही लागी कि हमरो मारल कोतै पर मारलियै। तोरो मालकौ आ तोहू मारलिही ओकरा? हाँ। देखी बेटा हम समझा दै छियौ, हमरा झाइ झगड़ा नहीं निमन लगैया, उ मौगी तांडव करै छै, क्राम क्राम करै छै, बुझाइ छै खून सब आ रहै अतै छौड़ा एगो में दूगो लगा के तोरा मारि खियतौ। अपने मने मारि खिया देतै कथी? हमर गलती देखती नहीं भैया से मारि देतै। रे उ नहीं बुझतौ तोहर बात, सीधे तोरा पीटा लगतौ, तू मामा गाम चल जो। ए भाई ऐसा मामा गाम चल जाए कहाँ दून, उ सार पिटते त हम ओकरा पिटबे। रे बेटा तू हमर बात नहीं करबे, तोरा मारतौ त हमरा दू दू खंडी छाती होइत रहिए, तू चल जो। गे बुढ़िया हमर कोनो गलती नहीं है, तू जो त चुपचाप घरे। हम नहीं जाबो, ले बैठ है जा, हम वहीं जा हम एक्शन कर दै छी। गे हम कहाँ बैठी छी है जा? गे गे पगलेठिया तू जो मामा ला तब हम जाबो घरे। ठीक है उठ ले उठले से हो तू के चलबे घरे। तोरा न है जरूरी घरे जाइके। तू कोन कपड़ा लेबे से कह, हम आनि दै छी। गे तू आब हम घरो नहीं जाऊ। नहीं, घरे नहीं जो। रूपचनमा चलि आयल होतै, तोरा मारतौ। जो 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 दूगो जींस धलिया, कट्टू धलिया आ भेस धलिया ऊपर का आ गमछो। हाँ गमछा ले। कानों में केले नहीं है। एक नंबर के पागल है हमार माई। ओकर बात जे नहीं करतियै त रियल में अइला से नहीं उठ के जीती घरे रात तक। चल जाइ छी मामा गाम, की भ गेलै, 2 दिन बाद त चलि अयबै, लेकिन एहि सार बेटी के हम त छोड़बे नहीं। कतऽ छियै राम प्यारी? साल ये सुति रहनी फेरो की भरि दिन खा है आ सुते है, मोगिए काम कथी है? हाँ एगो भाई कथी कहो, एगो भाई कथी कहो, कथी छियै हमे घर के? आय ओए कथी भेलो तोरा? कैला तू आ फेरो आ एकदम धधियाई लगले। कोई फुट्टा कथी है? आय जतो साहब से हमरे गुरका दे है। आय कते ढेल मरा गुस्सा छी, कथी हम ज्ञान छी जतो से कोई आबे से गुरका दे है। कथी बेला के के गुरका देत? केकर हिम्मत है घर में? चक्कर हिम्मत ओकर फुटा करके अर्जुन मार। आय ओकरा हम कथी करे चलेगा, मार के हमरा चल गेलै या। आहा तो रे बा तो पीट लगो तोरा। ओ बाऊ, ओ बाऊ, ओकर फुटा रे ज्ञान दे भाई सीधा तोड़ देलो हाथ। आ ये पकड़े छे। नहीं यहाँ तोड़ दे। मुलतिया दो बदल कसुआ। ओ हम कंट्रोल का का तकलीफ। कथी के ले से तोरा हम मार मार लकुआ? हम कुछ नहीं कहलेगा, हम घर बाहर चलिया। हाँ। हाथ सूट बूट लगा के कत नहीं कत जाए चलेगा। कन के करता पड़ गेलेगा से सीधे ते तार देलगा हमरा। कन का करता पड़ले तोरा ते तार देलको? हाय कन कत के नहीं हाय कत ले जोन कत है मांगे कत है उछारा? ई नहीं है गोले रे बदल कसवा। आहू कतन पिटने? हां हो बाबू पिट्टी में तो तोतरा, देखिए पिट्टी में तोतरा है कि नहीं? बाबू बाप। हम नहीं छोड़बै ओकरा, तू पीट कर फुटा हमरा जन दुनू हाथ तोड़ल के देल, ओकर दुनू हाथ तोड़ दे। अहाँ टेंशन नहीं करू, अहाँ के दुनू हाथ डैमेज करो ना, ओइ सार के दुनू हाथ आ दुनू टांग सब चीज डैमेज कर देबै सार के, एना एना हो जेतै, एना एना। जाओ न त कैला लेट करै छी। गेलै कतऽ? माइयो कुछो निकल गया। माय देखै छलै? नहीं आइले त कहलियै न। माय के त उ दुलरा है, दुलरा, ओकरा केला कुछो कहतै? टेंशन नहीं, चलू त आराम करू, त अहाँ आराम करू, आराम करू, आब दी सार के आइ। चलू आइ चलू ना आराम से। देखी त ई सार के हम नहीं रहै छी घर में त हमरा बहू के साथ ढोलक बना देने है, जत सब ढमढमा दैया। ई सार के छोड़बै नहीं आइ। जानू न देलिए छड़ा के, भाग से निकल गेलिए। माय हां कत भागल जाइ छियै? हम कत भागल? बेग तेग लगा भागै छियै, कहै छी हम कत भागब? हे कनिया हम नहीं भागै छी, छौड़ा के भागबै छियै। छौड़ा के? कोन छौड़ा के? हम अपना अर्जुनमा के भागबै छियै। अये माय छौड़े लगे भागे अर्जुनमा? केहन छ सुखटीपुर वाली, दिमाग नहीं ह। हे मामा गाम पठबै छियै। मामा गाम कैला? रूपचनमा घर वाली से मार क लेलकै या। रूपचनमा आतै त मारतै ओकरा, तै दुआरे भगा दै छी। देवर भौजाई में कनी लड़ाई झगड़ा होबे करे त कथी घर से भगा देबै? हे हम बुझै छी सब बात, हमर रूपचनमा नहीं कुछो बुझै छै, बहुए के बात पर कूदा लगै छै आ बड मार मारतै, ओही दुआरे भगा दै छी, न रहतै छौड़ा न मारतै। रूपचनमा से कोनो अर्जुनमा हारि जतै? ए त तोरा सबके मन हो हमरा घर में लड़ाई उठतै त हम से देखब? हाँ त होती त देख लीती की। ए चुप। बाप रे पिन पिना ले जे छमकल जाय हवा। खीर खाइला थारी देबो, दूध पिएला पारी। कहाँ आइले? हमरा बुझाई पूरियो के पीट पिटा। ले बेटा ले। चल ले। हाँ चल जा चुपचाप, रूपचन्ना चलि अतै, ओकर बहू केना ने केना करै छै घर में। चलि आयलो से? हाँ चलि आयलै, घर में कुरबुराइ छै। गे माय हम त कहै छी सार से फरियाइए लै छी। देखी तू फेर लड़ाई झगड़ा वाला बात करबे, ओइ हम प्राण त्याग देबो। गे मजाक कैलुआ, जो घरे जो, हम जाइ छियौ। हाँ जो, मामा के नहीं कहियै झगड़ा लड़ाई क के आयल छी। हाँ गे जो न नहीं कहबै, हम मामा पूछते तब कथी कहबै? कहियै छुट्टी है स्कूल में, माय खल के जो घुमि मांग। अच्छा हो जो ले जो चिकन से जाइए। होते बुझलियै? देखबै छी हम कतऽ गे? कतऽ अर्जुनमा? हम किया नहीं गेलियो कथी भेलुआ से कतऽ गेलै ओ छाड़ा रे बेटा हम नहीं ओकरा देखलिए कैला एना बज छै कथी भेलुआ ये बाजी कर चिकन की भक जना कुछ था है नहीं एक देखी धरे रूपचंद केना बजै छौ हमरा कथी था अर्जुन मार के भगले हमरा से नहीं था आय कथी नहि मारलक या रे एक राति घर में झगड़ा भेल या त तू एते तू सब एते उत्पाल में चल ये करते भेलै या ओकरा देखी त देखी त के कतौ देह में भीड़ छै त पूरा एकदम दुखै है ओकरा रे तोर बहु अलकल के माटी के गल जतौ पानी ए करै ऑल कल के आ के दू थप्पड़ लगा दी छिला ता रे कैला रोकै छी कहीं ना दू थप्पड़ मारतौ त तब तोरा दिल के तसल्ली मिलतौ गई तू उल्टे हमर कपार खाइ छै आय तोरा नीक बात पूछे तो तोरा सही बात केला नहीं ई के मुंह से बेटा के तो मुंह पर चढ़ा के धो देनी नहीं कत्ता है मुड़ी पर नहीं छड़ा घरे नहीं ये सार जत्ता भेटते तत्ता हम ओकरा दुनू हाथ और दुनू टांग तोड़बै सार के हमर बात सुनबै कथी? एकरा जर कथी फदका कर छी जाओ न जत्ता मिला हाँ। मुक्के मुक्के सीधा दे पिठिया पर कल्ला से फोड़ देब ई हड्डी तोड़ बिचला हड्डी तोड़ने हां हां सार के वो हड्डी तोड़ देबी वो तो जो टांग के हाँ। सीधा लगते लाके थुरब टेंशन नहीं तू आराम कर जो हम जाइ छी तू जो आराम कर कथी कहतै छोड़ छोड़ मागे ई चाल चलते ना तकरा से बड़का चाल चलबे हम आ कतक जत्ता दिन में सार के तते पंगबे हम हां जो ना हमर चक्कर तू किया ने गेली हम तो जहाँ के रहली तहाँ भगा देली आब कथी ढेला के फोड़िए जो ना खेत में देखै छी दोसर के भैंसी केना एते खाइ है आँय आ सार दूध दोसर के भैंसी दही 2 लीटर आ ई हमर भैंसी जे एगो है जे एक पौआ ई एक पौआ में कहियो तऽ अपने खायब कि उठौना लगैये। सार के भैंसी के पोसि के कोनो फायदा नहीं है हमरा, घटे के घटे, घटे के घटे। मामा तऽ खोदि खोदि के हमरा से बात पूछते, हम कथी कहबै? अच्छा नहीं करवा, माय जेहे जेहे कहलकै सेहे सेहे कर मामा। ए बौआ, केना छा? गोर लगै छै। खुश रह, खुश रह। अरे अचानक कैला एलियै? हाँ मामा, कनी दिन रहे ला अलियो ह। निकल निकल, तोरा नहीं रखबू हम। कैला हो? कैला ह नहीं, हम तोरा गारि पढ़ सकै छियौ, नहीं तोरा दू चाट मार सकै छियौ। हाँ। हैं, कतौ चोरी कऽ के एलियै रौ? ये तऽ केहन बात बजियै? चोरी करके कैला अबियो? माय बैठल के 2 दिन के छुट्टी। तू जे हिसाब से लोलियाइ छै, हमरा बुझाय तो चोरी कऽ के आयल छै। ए, ए, सुपारी बच्चे से खाइ छै नहीं था, वही पर तोतरा जाइ छै। ए, चोरी कऽ के नहि आयल छी? नहीं। हम क्रिया खा कऽ कहैत हम चोरी कऽ के नहि आयल छी मामा। तोहर कसम कहै छियौ मामा, मामियो के कसम कहै छियौ, हम नहीं चोरी केलियै। अच्छा ठीक है, रवि कै दिना रवि? अब तू जाले तक नहीं भगेबा ताले तक रहबा। अच्छा ठीके है, ले आइ रह आ काल्हि चलि जइहे। काल्हि? हाँ। कैला हौ? ये देखै छियै मामियो नहीं ओ घर है आ तोरा पर हम घर छोड़ि कऽ नहि जाय वाला छी। ओनाहितो तोहर मामी चलि गेल हो, बुझले? कतऽ? तोरा पर घर छोड़ि कऽ हम नहि जाय वाला छी, तोहर नीत खराब हो। नहीं कोनो बात, काल्हि तक तो रह देबा ना? हाँ, रह ना तऽ ठीक है, जो घर में धर अथी है, जो ना घर में धर ना। अब चलि आयल छै, हम केना भगैयौ तोरा? हाँ, लेकिन घर में हथौरिया तथौरिया नहीं दी कुछ, जे बहुते सामान है हमरा घर में, जे बुझ जो सोना चानी फाना चिना। ओ मामा, घर में ढुकबो नहीं कैलिया, केना बजै छौ? नहीं नहीं, से बात कहै छी, वार्निंग दऽ देलियौ हँ। चलि जिया। दू अब तोरा सूर्य में कह देलियौ तऽ जो ना, तऽ रह ना जबै वाला घर में जे है उतरबरिया में जे, बुझ जो गोसाई घर में नहीं ढुक जाइए। दीदी के बेटा है ताहि दुआरे मन शांत भऽ जाइए हमरा, नहीं तऽ हम दोसर रहिती तऽ हम भगा देने रहिती। की अरे बड़े बजा लै छी फोन, घर में केना रहतै? रे अर्जुन, रे अर्जुन, या ना बहरा, बहरा या ना। कथी भेलो? बैठ ना बहरा। कथी है? बहरा बैठ ना, कुट्टी कटै छी हम। तो तू कुट्टी कटी छ तऽ हम बाहर बैठ के कथी करी हो? हम आराम करै छी नहीं? अही आराम करना, ये बड़ नीक है के ओहिमे भूसा धरने छी, गुजगुजाय है, बैठ ना भैया। नहीं, गुजगुजाई तऽ हमरा गुद्दी गुद्दी लागि जायत, हम भीतरे जाइ छी। रे छोड़, हम भगा देबू जे बुझ जो, भगा देबू जे कहै छी से बुझ, बैठ यार। ला। हाँ, बैठो यार, बैठ ना। नहीं बैठबे। दू ये, तू तऽ हमरा रहै छै ने, नहीं तऽ मदार के फोन कऽ के आ कहबो गई एना ना करी छोरा, लऽ जो अपना बेटा के। बैठे छी नहीं। एगो भैगना, एगो काम कऽ देबी हैं? कथी है? ई कुट्टी है ना? हाँ। कनी भैंस के दब हुआ है। ए भागा जाके ऐसे आराम करे नहीं दे लगा कुट्टी जाई दिया। नहीं दबे। नहीं। जो निकल निकल बैग निकाल जो जो ना। अब तो आयल छी या तो तो एगो हमरा टहलो नहीं क देबे। मामा तू तो एक नंबर के कौन सा का कथी भेल? कहलियो कुट्टी दबी उठा के ओते बे यते लेना एना पकड़ के दे मोबाइलो ने छोड़ दीही लाते लाते धक जे बुझो हम ठीक करे ली ओइ दिना 2100 रुपया लागल। सार जत्ता भेटते तत्ते डेंगेबे रे अर्जुन छ रे। कोयला ओना ढेही आइ छी। कल अपना भाई के खोजी छी कहाँ ढेही आइ छी? अर्जुन मा गांव में रहत तब अहाँ खोजब की? गांव में नहीं है। कत गेले से? कत गेला? अहाँ के मतार ममहारा पठा देलक। ममहारा पठा देलकी? हां, कांदर अहाँ बहुत से झगड़ा कैलक। ए त यानी कि हमर मतार बीच में गेम खेले है ना, बेटा के सिक्का पर चढ़ा के रख देने ही। त कथि बुझी अहाँ? अच्छा ठीक है सुक्ति पुरवाली भने हमरा कान में धऽ देलिय छोटका बेटा ओकरा जान प्राण अटकल है ना त जान प्राण खींच लेबे हम, टेंशन नहीं लू। ओते नहीं गरमा, लेकिन जाओ कत गेल हबा ओए ममहारा गेल हबा ओहे जाइ छै। जाइ छै अब ओते जेबे की छोड़बे सार के जत्ता रहते रे तत्ता सार के बिल्लू में से खींच के आ सार के उठा उठा पटक। जाओ बाबा बहू के जब पीटिए ना त हम पीटू। अहाँ चुप नहीं बैठू, अहाँ कोनो कमजोर छियै? नहीं नहीं कमजोर छियै हम, कोनो कमजोर छी? सार के हम हड्डी निकाल लेबे शरीर में से, हम कोनो कमजोर छियै? ठीक है यहाँ जाओ, आ जाओ। ठीक है जाओ भने हमरा कहि देली सार के हम छोड़बै। ये हमर मतार क्यों रे पहिले एकरा हम ठीक करबै। ए हैं आते आते कथि भेलो? तू नहीं छी छाड़ा के कतौ पठे ना रे हम कैला पठा देबै तोरा के कथि कहल कौआ? चुप तू बेसी घर में गेम नहीं खेल, तू छाड़ा के नहीं पठेने छिए? रे छौड़ा से त भेटो घाट नहीं, हम कत पठा देबै? मामा गाम के पठेने ओकरा? हैं के कहल को तोरा से मामा गाम पठा देलकै? हमरा कोई ने कोई कहल के ना, तू कौन मामा गाम गेल है कि नहीं गेल है? रे तू से बात तू केना जान लेलिए से मामा गाम गेल है? तू एते बात कहबे गेल है कि नहीं गेल है, हां या नहीं? कह देबे गेल है तो ओते जाके पीटते। रे नहीं गेल है। नहीं गेल है? हां तो ठीक है सर नहीं गेल है ना तो हम जाइ छी उधर सर्च क के आब आ तब देखी सर के की करबे हम। भगवान बचा लियो हो ओकरा, इज्जत त पीटते हमरा बेटा के, एकरा मूड़ी पर खून चढ़ल है। कथी हम करू आब हम केना बचैए? बचा ले चुप है कोना तो सब केला करे छै। लवली लवली कथी है? ल तो 150 200 रुपया कैला? छौरा छौरा कहने ममहारा गेल है क्या? आ माय के पुछलिए त गाली लागत देलकी है। गाली लागत देलक my? My गाली लागत देलकी, लेकिन हमरा सुक्ति पुरवाली कहलकै ग जे अहाँ के भाई के बुढ़िए पठा देने हन ममहारा। ओ हम बुझ गेलियै, हमरा मारल के ना अर्जुन त माय हम बजलियै कि हम ओकरा पीटबै, ओइ सब भगा देने है। ए बुझै छी हम त मामा के घर कोनो हम नहीं छी देखने है त जाउ ना मुहूर्त निकालबै। नहीं कहलियै रुपया नहीं छल 100 150 हम रुपया लबै छी ना ओइ काम के देरी नहीं करू। ना ना सार के हम कटबै।